समस्त मिथिलावासी के माधुरी ठाकुर के तरफ से नमस्कार। दहेज प्रथा पर एकटा गीत प्रस्तुत करऽ जा रहल छी, आशा अछि पसंद आयत। गैन सकबै नहीं टाका उते हम, बेटी कुमारी हमर रहि जेतै। गनि सकबै नहीं टाका उते हम, बेटी कुमारी हमर रहि जेतै। सम्पत्तियो नहि अछि हमरा जकरा बेची कऽ टाका गनबै। बिना के तुरिया सासुर बसै छै, बिना के तुरिया सासुर बसै छै। धिया पुता सँ ओकर कोर भरल छै, धिया पुता सँ ओकर कोर भरल छै। जोरे विधाता तू नीको न केला, हमरा तू किया नहि बाझ बनौला। एहन समाज के की गति हेतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै। एकटा गरीब कन्याके माता पिता सोचि रहल छथिन आओर कहि रहल छथिन, दहेज मुक्त मिथिलाके निर्माण करै जाइ जाउ, ओहिके लेल अहाँ सबसँ आग्रह। आगू सुनबै। व्यर्थे में एकरा पोसी पललियै, व्यर्थे में एकरा पोसी पललियै, व्यर्थे में एकरा पढ़ौलियै लिखौलियै, व्यर्थे में एकरा पढ़ौलियै लिखौलियै। फूल सन बेटी कोना सुहागिनी हेतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै। आगाँ कहै छथिन जे हे विधाता, ई नीक नहि केलहुँ, एतेक गरीबके घरमे जे बेटी देलहुँ। एक तऽ गरीब, ऊपरसँ ई बेटी, हिनकर विवाह कोना हैत? ओहिसँ बढ़िआँ तऽ हमरा बाँझे बनेने रहितहुँ, संतान नहि होइत तऽ वएह बढ़िआँ। एहन समाजमे रहि कऽ निसन्तान हम ठीक छलहुँ हँ, लेकिन बेटीके माय नहि बनायब। अपन व्यथा कहब ककरा हम, अपन व्यथा कहब ककरा हम, बेटा के बाप जेना लगै छै यमसन, बेटी हमर जेना धवल इजोरिया, बिना तिलक कोना भेटत सवरिया। बेटी हमर जेना धवल इजोरिया, बिना तिलक कोना भेटत सवरिया। सोन सन धिया कोना सुहागिनी हेतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै। लास्ट और अंतिम पंक्तिमे कहै छथिन, हे मिथिलाके सुबुध सुजान सब, सब केओ बैसू, एकटा संविधान बनाउ। पूरा मिथिलाके धरती पर सर्वनाशक गतिमे आबि चुकल छी अपना सब। दहेज रूपी काल महाकाल बनि कऽ मुँह फाड़ने सबके निगलि रहल अछि। एखनो सुधरि जाउ, आबो अपने आप पर कंट्रोल करू। दहेज रूपी जे लालचमे सभगोटा फँसल छी, ओहिसँ अपने आपके बचाउ। आओर कहै छथिन जे सिया धियाके जे अपमान होइए, कोनो नवयुवक तऽ आउ ताकि ओहि कन्याके कल्याण होइन। आइ अहीं महान बनबै तखने समाज अपन महान बनत। अन्तिम पंक्तिमे सुनबै। हौ मिथिला केर सुबुध सुजान, हौ मिथिला केर सुबुध सुजान, आबहु मन में करू ज्ञान, आबहु मन में करू ज्ञान। सब कियो बैसू बनाउ विधान, सब कियो बैसू बनाउ विधान। सिया धिया केर होइ अछि अपमान, मोहन महान राम नहि मिथिला में औतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै, बेटी कुमारी हमर रहि जेतै। धन्यवाद।